यौ कतऽ गेलियै यौ आँय घरके इएह स्थिति कऽ कऽ छै रखने एते गन्दा लगा कऽ दू दिन लए जाइ छै नैहरा तऽ एते मोटके अहाँ लगा दै छियै घर दुआरमे कथी करैत रहै छियै भरि भरि दिन की एते गन्दा लागल है घरमे आँय आ केला खिसिया गेली। अरे बाप रे बाप, ओना नहि बिगड़ू। अरे भाई के हम भाई जो गर्मी में मरू, अरे मुंह कान सुखा जाए भाई, जो चोइटा छूटऽ लगे ई गर्मी में। सार हम तऽ कते दिना तऽ भोगले रहि गेली एहि घर में। तब अहाँ कहै छियै हम कथी सबके करियै? ई डिब्बा डुब्बी के बच्चो साफ सुथरा करियै? आँय, एहि घर के पोछतै? एहि दुआरे नहि हम अहाँके आनलियै एहिठिना? आँय, से कहू तऽ हम मरू अकेले? ठीक, हम जाइ छी अपना नैहरा। अहाँके करे के होत तऽ करब आ नहि करे के नहि होत तऽ नहि करब। एते गन्दा लगेने रहै छी अहाँ घरमे, पिलुआ माकड़ सड़ैत रहे है। अहाँके कोनो काम पर ध्याने नहि। हम अकेले गर्मी मे मरू तऽ लिअ, करैत रहू अपन। हम जाइ छी, राखू, हमरा से कोनो मतलब नहि राखू। नहि खिसियाउ एते कनिया। सुनू ने, बतबै छी। अहाँके लेल जे है ने कूलर हम खरीद दै छी, बुझलियै? कूलर के एना एनी घुमाबैत रहब आ देह में ठंडा ठंडा हवा लगबैत रहब, ताकि जे है ने देह सिहरैत रहत गर्मियों में, बुझलियै? आ बड़ी नीक लगत काम करे में। लेकिन बहिं सोचे छी कि भाई जे कूलर के पाई कतऽ से आनबै? एगो काम करू ने कनिया, आज जे है ने अपना बहिन से या चाहे माय से मंगियो ने 6000 रुपया, ताकि कूलर किना जेतै है, तब ने नीक से रहबै। काम तऽ होबे होतै भाई, दूगो रोटी गर्मी में नहि खेबै तऽ नहि होतै, नहि जीबै। तू कथी करै छी रे वहाँ पता समझ माय बाप देतो कमा के पैसा, तोरे ला कमाए है? आँय, तू कथी करै छी? तोरा नहीं हो कमाल? भरि दिन खाली खाओ आ घूमू। आँय, आ देतो कूलर ला हमर बताया बाप पैसा कि तू कमा के तू लेबा? जकर घर वाला गरीब रहे है तऽ ओकर सास ससुर हेल्प नहि करे है, से अहाँ जे कहै छै माय बाप कमा कऽ देतै, देतै केना? आँय, माय बाप अहाँके धनी कए कऽ तब ने हम कहै छी एगो 6000 के कूलर कीन देतै तऽ की हेतै? ओना तऽ अहाँके देह के गर्मी मे चोइटा छुटि जायत सौंसे, बुझलियै? आ घौटी होटी जकाँ बेमारी धऽ लेत तऽ हम कतऽ अहाँके इलाज करेने फिरब, से बताउ ने? आँय, आ तब ने काम करऽ मे नीक लगत घर के। जाइ छियो हम अपन नैहरा। भरि गर्मी रहबो अपना हम नैहरे में आ बरसात के मौसम में हम चलि अबो ओतऽ। तोरा जे करे के कर, जाइ छी हम जादे। आ भरि गर्मी तोर बहिन बना के खिएतौ, हम केना जीबै रे बहिचो? 3 महीना गर्मी रहे तऽ की करबै? हम भुखले रहबै? मैगी बना बना के खेबै कि आटा घोरि घोरि के पीबै? मारबो, थपड़िया देबो बेसी घुसेले मन तऽ, बुझलियै? नहि नहि, हम नहि रहब, हम जाइ छी। हम बेग ओरिया लेने छी, हम गर्मी में नहि मरब, जादू हमरा। अहाँके साथ साथ हमहूँ जायब घरे, बुझलियै? हमरो गर्मी लगे, बुझलियै? एगो गीत है अहाँके लेल गाउ, दुनू आदमी साथे गाइते चलब। हाँ। चलू मीता देसियो, छोड़ि परदेसियो।